देखै जाइ छै छी अहाँ सब नहि चिन्हलियै हमरा? ये अहाँ सबके काकी हो बौआ बुच्ची सब काकी बजै छी। ओ बुढ़वा की कहैया अहाँके ओ जे कक्का नहि छथि ओ हमरा वेलेंटाइन डे पर चश्मा कीन देलकै। कहलकै गै बुढ़िया कनि बाल कटा ले सुन्दर लगमे। एहि कपड़ो अंगा जे छै पोती सब पूछि कऽ किनलकै। नहि बुझै छियै बुढ़ारीमे अहाँके काकाके जवानी सुझै छै। गामक मौगी सब तऽ जरि गेल हमरा की कहियै जे एते सुन्दर पार्लर लऽ गेल आ केश कटा देलक हमरा एकदमसँ ब्यूटी पार्लरमे लऽ जाकऽ आ चश्मा पहिरा कऽ कहलकै गै बुढ़िया कनि आइ बड़ सुन्दर लगै छौ कनि वीडियो बना ले अपन लोक सब तोरा देखतौ खुश भऽ जेतौ काकीके एहन रूप देख कऽ। कहलियै चल देखै छियै बच्चा सबसँ पूछै छियै कि काकीके एहन रूपमे पसन्द केलकै कि नहि केलकै। पोता पोतीके सामनेमे नहि गेलियै हँ लाज होइ छै बाप रे बाप। पहिले पहिलुक बेर पहिरलहुँ हँ जिन्दगीमे। हमरा सबके जमानामे ई सब कहाँ। पोती हमरा एगो छोटकी पोती देख लेलक गै दादी गै दादी तू तऽ दीपिका पादुकोण लगै छी गै। हमरा तऽ लाज भऽ गेल। कहलियै बा की कहै छी छौड़ीके दीपिका पादुकोण के लगै छै गै तोरा बाबाके तऽ हेमा मालिनी पसन्द छौ। हँ बियाह भेल रहा नवका नवका हेमा मालिनीके सिनेमा देखबै लए लऽ जाइ छलै तऽ चुपके चुपके गामसँ साउस तऽ हमर बड़ सुन्दर बड़ नीक विचारक साउस ससुर छलथि से मरि गेलै बुढ़िया लेकिन कहब कलङ्क नहि उठायब हम अपना साउसके। कहियो नहि किछु चीज लए रोकलक हमरा। फराक पहिरै छलियै बियाहके बाद हो याय नहि बुझै छियै फराक पहिरै छलियै। अखनो कहलकै हमर तऽ कक्का अहाँ सब बुढ़वा रोमांटिक भऽ रहल छै। कहलकै चलू ने सिनेमा देखै लए। कहलियै धुर की जायब आब बुढ़ारीमे सिनेमा देख छेबो नहि कर। सब्सक्राइब जरूर कर देबै और बेल बटन जरूर दबाएं। PNKP को सब्सक्राइब करें।